सीताराम सीताराम। लोग सब कतऽ चलि गेल छै गाम पर पता नहि से ने यौ जजमान सब यौ छै ने यौ जजमान यौ। हरिओम नमः शिवाय, हरिओम नमः शिवाय। पंडित जी। जी जी जी, अहाँ अपने घर भेलै? नहीं पहचान लिए? ए, हम तऽ आब दुनिया घुरे वाला कतेक पहचान सकब, नहि बुझै छियै? आ एहि गाँवमे काल्हि ओहि गाँवमे कतेक पहचानबै। कोन स्थान कहने रहियै? हाँ, हमर घर हाँ? कुशेश्वर स्थान। तऽ हम केना कऽ बुझै छी? आ तऽ देखना हेबै कहियो ओ गेल हेब अहूँ घर और पर। आ ई टोल तऽ हम कहियो बात नहि- अहाँ बिसरि गेलियै? नहि, हम नहि एलियै एहिठाम। ए ओ कतऽ नहि कहने छलहुँ जे कहाँ कहने रहियै जे ई सैनिक पर कोबिया। तब हम तऽ अहाँके खूब नीकसँ चिन्है ओने कोइ नहि छै हमरा ए, पर। अहाँके घर से भेली? हँ। ए लिए जे ओ हमर घर कुशेश्वर स्थान है। हँ, ठीके कहलियै, अहाँके हम चिन्है छी। डी अहाँके लेकिन बहुत बढ़िया है। सब गड्डी हाँ। बढ़िए छै हमरा। बहुत नीक है, बहुत बढ़िया। अहाँके सुखी संपन्न है, लेकिन सब कुछ के सुखी संपन्न है। एकटा करू ने। की? अहाँ जे कहने रहियै ने यौ से हमरा भए गेलै, तऽ हम ई कहलहुँ पंडित जी समस्या हमरो घरमे छै। की है की एहिठाम? आय ओहि- बोलाउ ने तऽ। ऐ बाप रे बाप, बोलाउ ने, बोलाउ ने जल्दी बोलाउ। एहिठाम नहि छै यौ। तऽ? हमर घर ओहि कथा पर हाँ, लेकिन अहाँके कुछ ग्रह अहूँके हैरान केने। हम एलहुँ जी, एकटा औंठी जे अहाँ लए लेबै जी तऽ अहाँके सब किछु फलित भए जायत। तऽ पाइ लै छियै ने औंठी के? नहि नहि, हम ठक नहि छी, हम लोभी नहि छी। अरे अपनो जे हम कुछ देबै खुशी से हाँ, तऽ खुशी से देबै तऽ हम लए सकब। घर जेबै तब ने देबियौ। घर अहाँके नहि नहि भेलै ई ओहि महार लग छै बान्हल नीचा। ओहि कतऽ यऽ? हाँ। ई घर नहि भेल अहाँके? नहि, ई नहि छियै, एहने नहि। टूटल हम रहबै। ए अहाँके बड़ी मकान धार्मिक तकान छी यऽ? तऽ ए, ई जजमान सब नहि छै कोइ? कोइ ने, सब धान कमबैया, दुपहरिया गेल छै। हाँ, से तऽ धान कमबै लए गेल हेतै। कोइ ने बेटा, हमरा टोल मे गह गह करै छै लोक। हाँ, से तऽ ओतहि से हम झड़लियै ये। हँ। ककरो ने देख रहल छी। नहि छै कोइ नहि, ई तऽ हम धिया पुता सब एकता सुकता करै छै, धिया पुता के हमर बात बुझे तब ने। आ हम तऽ टोल मे टहलैत ए, रहै अहाँके छियै। समस्या है लेकिन छै ने, घर मे छै। ए चलू ने तऽ, ई तऽ एक मिनट के खेला छै। चलू तऽ एक राति ओ जे एक छै, रहे। आखिर समस्या केहन यऽ? कहै की जे छै ने ओतहि जा कऽ कहब, कनिया के धिया पुता नहि हेतै तऽ- नहि यऽ? नहि तऽ हँ, तोरी के आइ सातम भाग आठम रेखा बरस। अहाँके ओहन बढ़िया कहाँ देखू। देखले छी। बाप रे, दू दूटा पोता अहाँके। अरे करबै की, आ भए नहि रहल छै, आबि नहि रहल छै। अहाँके वंश रे पूरा दू दूटा पोता अहाँके। चलू घर पर ओठना चलो, ग्रहण करब, चाहो पियब। ए हाँ, चाह चाह तऽ पियब पड़तै। लिअ चलू एम्हर यहाँ घर। हाँ, अही कात दऽ ने चलू ने बाहरो, हमे आगू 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 चलै चलू, छी। आगू। अहाँ तऽ हमरा की कहब, ताकैत ताकैत हमरा तऽ कोइ नहि भेटै छै, ने डॉक्टर ने वैद्य। ए, हम छी ने। हेतै तऽ वही पर विश्वास करै छियै ने। यौ ने यौ पंडित। चलू ने, चलू ने। यहाँ घर छियै अपन। ए ई घर भेल? हँ। ए एरिया हम नहि आयल छी, बुझलियै ने? आ की करबै तऽ आइ तऽ दोसर दोसर गोड़ा आबै छै, हमरे साथी सब पार्टनर सब मौका का आबै छै, लेकिन भेटलै हम है। नहि कहियो आयल छी। जेना तेना एक रति देख दियौ ने, हमरो आरके बड़ी बेकल छी। ए ऊ तऽ बुझियौ ने जे बुझियौ अहाँ भगवान चलि एलै अंगना से की बात करबै बुझि तऽ? लियौ। अहाँ से बात बुझि लियौ, भगवान चलि एलै अथी। अहाँके अंगनामे। बैठू, कुर्सी लाबि कऽ दै छी हम। हाँ तऽ से लऽ आ की कहै छै जे की समस्या यऽ? कुर्सी। समस्या की यऽ से हम की करबै यौ, कुर्सी लऽ लऽ रहा दै छै एकोटा। अलिया बैठू तऽ पंडित जी। हाँ। बैठू ने, हमे देखै छी कनि चाह पान जगह। हाँ, देखियौ ने, देखियौ। भूखल हेबै कि की हेतै नहि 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 हेतै। से तऽ ओना हम सब नाश्ता कए कऽ चलै छी। से तऽ हम बुझल। अथी गलना कमे बने गेल है। हाँ, हैया छै, की भेलै? कोनो बात? पंडित जी एलखिन है, एक लोटा पानि तानि दिअ। हाँ, जी जी, लाउ पानि, पानि लाउ जाउ, एक लोटा पानि। चुप, जखन बड़ बड़ बात छै। ओ, ई कोन पंडित छियै? कोन कहै छी? कौआ पंडित। चुप चुप कर रख। आयल रहै सएह छियै। तू चुप चाप रह, बात भेद नहि खोलही अखन, बार बार भाग से लाबे छी। की भेल जजमान? पूछो ने दाना पानि। हम एकदम लोभी नहि छी, हम ठक नहि से छी। तऽ हम देखियौ तऽ अहाँके सकले से हम पहचानि गेलियै। बना देलकै। न लोभी छी न हम ठक छी। हँ हँ, हम ओ बुझै एकदम शुद्धा लोक। हेतै। ई डी अहाँके बहुत बढ़िया। हँ से तऽ छै, आब तऽ की कहब जे हम। बुझियौ एहिमे 1 से 21 अहाँके होइए, करै छी छुबै छी माटिके तऽ सोना भए जाइए। की करबै से बात देखियौ, नहि। लेकिन एकेटा चीज बगैर हम छियै कनि ओ घास पक्का भए जायत, ओहिमे नहि यऽ कमी। सएह कहलहुँ जे भगवान ओहिमे नहि यऽ कमी, ओ भए जायत। हँ से रहू ने, हमहूँ पूछै छियै। हँ है कोना सब गेली? कुछ हेतौ, सब कुछ डी बढ़िया छै। चलन। एक भरि दिन टहललियै, एकटा मुसाफिर नहि फंसलै। आब ई बुढ़वा फंसलै, एकरा तऽ जना तना आजुका रोज तऽ निकालि लेबे करबै, 500 1000 2000 तऽ लए लेबे करबै। हम कोनो लोभी छियै? 500 1000 2000 लए लेबे करबै। पंडित जी। जी जजमान कहू ने। कोनो तकलीफ नहि मानै के? नहि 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 नहि, कोन तकलीफ रे कनिया बाप। के बोला दै छियै। हँ। अहाँ हुनका देखियौ एक रति आ बस, की नहि कहब? ताहिके लेल नहि, ओ जे छै ने ओ पूरा अहाँके जे छै से है, मनके बात लावलियै, पूरा भए जायत। कनिया के लावलियै देखाते हाथ हाथ। मनके बात अहाँके गेलो? पूरा भए हाँ, जायत। हैया एलै पाछू में। कहै गोर छै- लागऽ, गोर। गोड़ा पाथर गेल छै। यार लिअ 100 रुपया। नीके रहन, नीके रहन, नीके रहन। केहन लमगर खड़गर यऽ। भाँजि के तऽ बड़ी नीक केने छियै। नहि से तऽ यऽ, लेकिन हाथ करबै देखै जे छै ने बेसी नहि, 51 टका मात्र। ए हम कोनो लोभ लालच नहि, हम कोनो ठक नहि। कोना गेलै? बात अहाँ आय, बुझि हैया छियै, हैया छियै। कते कहलियै? 51 टका। पूँजी सब ही ओकरे देने छी। अच्छा तऽ नहि हेतै तऽ पछाड़ियो हम लए लेबै, नहि कोनो बात। नहि तऽ काम करू ने दिल खोलि कऽ। नहि ताहि लेल नहि कोनो बात। ओ हाथ देखऽ दियौ वहाँ। 20 टका बाद अहाँके देब। बात करऽ दही। लेकिन हे हँ पुतोह अहाँ बड़ा खटबै छी, लेकिन की करबै? लक्ष्मीनिया पुतोह, ए कहू तऽ। असल घरे ए छै। लक्ष्मीनिया पुतोह स्वयं सीता महारानी। बाबू ओ तऽ हमहूँ बुझै छियै। आ तकरा एक हाथ के देखियौ दशा, खटबैत खटबैत ए के खटतै? खटबैत खटबैत माँ हाथ दौ एहन नहि दे। देखियौ ना, सुनू ना हँ जजमान। आय, अनियान कहै छै देखियौ देखो। ई रेखा देखियौ ताबे कतौ। गम करै छै, ताबे गम। देखियौ तऽ। कनिया तोरा कोनो चीज के कमी नहि। की भेल? तू साक्षात लक्ष्मी छल, तोरा जे छै ने साक्षात ते झौरा भरि छौ, ओकर इलाज करतै ये। नहि करतै एको इलाज। रत्ती जे छै से ठीक छै, हमरा से 3 गुना छै झौरा। जे गाम जाइ चल, छै ने, ताहि गाम फटी। तोहरा के हम नहि जाइ छी। ई बाप, जे कहबो सब कनिया हेबे तू करे। ठक ठक छै, से रहल। करतै। नीक से हरदी देख दियौ पंडीजी बढ़िया से। छूटना नहि चाही। बाप रे, एकरा जे छै जी 3 गो लड़का, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न छूटि गेली। ओ कतऽ छूटि गेल? राम लक्ष्मण भरत आ ई जे छै से बुझियौ तऽ लक्ष्मीनिया पुतोह छियै। से तऽ ए छियै। नैहरा से लए कऽ ससुरा तक भरपूर, कोनो चीज के कमी नहि। पुछियौ। हँ, नहि ठीक है। एकरा बाप के पोखरि इनार बांस गाछी आम सब कुछ, कोनो चीज के कमी छै? लेकिन एकरा पर किछु की भेल? नहि हम दुनू प्राणी में दोसरे बात नहि बुझै। कहै छै भरपूर तैं हँसी लागि जाइ भरपूर छै ने हिनका नैहरो मे। हिनकर नैहरा कतऽ या? बड़ी दूर छै। कतऽ? ए ओतऽ छै इंडिया। धनपुरी। ए धनपुरी। हँ। नहि नहि बढ़िया है लेकिन आ लड़का लड़की केटा छै? आ लड़का कहलहुँ ने 3टा, लड़की नहि। नहि नहि लड़की नहि, लड़का 3टा। बहुत बढ़िया छै लेकिन आ ओ एकटा ग्रह वाला औंठी जे लए लेबै ने जी, ओ ओकरा बेसी नहि 1500 टका पड़त ओहि। बारू? नहि नहि भारू नहि, मोहर। ओ जे छै ने 1500 रुपया अहाँके से। हैया कनिया। हैया। साक्षात लक्ष्मी छियै जी, ओ कनिया छलै ने साक्षात लक्ष्मी लक्ष्मी। रहियै ने। हाँ साक्षात साक्षात लक्ष्मी। लक्ष्मी। हाँ तऽ 3 देखो। गो बेटा। हाँ हेतै। देखियौ तऽ एहिमे देखियौ तऽ की छै। अहाँके ओते नहि बुझा पड़ै। ओते नहि बुझाइ। अहाँके नहि ओते। घिसा रेखा स्पष्ट नहि छै। नहि ओ कनिया यऽ ने ओ अखनी ओ कतऽ वाली कहलियै? धनपुरी। धनपुरी वाली। हाँ बहुत लक्ष्मी, ए। साक्षात लक्ष्मी। दुनिया ठेक के खा लेली आ एलही घर में ठकै लए फेर। देखियौ जजमान, एक दे तऽ ठैक के तू देखियौ गेलही, जजमान, ए। ई बोली नहि निकालू। मारू ना कथी अरे करै धक्का तोका कथी रासा लगबै छै? रासा ला बाबू धक्का तोका कथी लगबै छै? ला रासा तू आय पानी मुँह में बियर के मारू रासा ला गमछा ला बान्ह उल्टा बात धक्का तोका कथी लगबै छै? से यहाँ का ही लाज करत छै। नहीं, देखियौ ने हम अहाँ कहै छी ने चाय हम नाश्ता कोनो के व्यवस्था फसलू या करू। नहीं कुछो नहीं, एक बेर तो ले गेलियै यहाँ 10 सेर चाउर, 15 सेर, 20 सेर, के लए गेल? 1000 एक बेर के लए गेल? एक एक टका हिसाब हमर रहना खेलना जखनिए भए गेलै। रुक रुक रुको ना, मने जबरदस्ती देखियौ हमर घर बाहर छै तऽ ई बात नहि कहियौ। हम कुछ नहीं कर सकै हमर घर सब- देखियौ, हमर घर जे छै हाँ। से हमर घर कने दूर छै तऽ से नहि बुझियौ। बड खेल में निकलली टांग बुझलियै मारू ने? हमरे। एक टांग रे गे टांग रे या घर अंगना छियै, अहाँके हजारी हाथमे पकड़े न छलू, कहलियै राम आ लक्ष्मण चार साल आबै पहिले छै। चार साल ई केना चलै? कोन पढ़ने छी? जबरदस्ती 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 नहि उड़ा जबरदस्ती नहि उड़ारि दिअ, कहै तोड़ि छै दियौ, दे। जबरदस्ती दे तोड़ि दियौ दे देखियौ ने बाबा कहियौ ने अरे की कहा की कह ए, तरीके से बाबा, रुको ना बाबा रुको ना की कह रुको ना कहै छी बाप रे बाप तोड़ि रुको दिअ, ना हे, एकटा तोड़ि बात दिअ। नहीं मारी जाता हमर घर पता बाहर रे। छै तऽ ई नहि बुझियौ जे बाहर रहे कि घर रहे, ठक घरो में ठकी करे छै ने तऽ ओकरो देह पर चाम तोड़ि दै छै आ तू तऽ बाहर के तऽ हम नहि हेबै ई हमर दोसर से के नहि नहि हेतै हमर हे, बेटिए रे अखनी हाथ देखे अखनी हम खास खास साड़ी पहिन के एलियै तऽ हा लक्ष्मी निया 3 गो बेटा दिया पोता खातिर भीतरी भीतरी घुमा घुमा तोड़ दिया तोड़ दिया भीतरी जरि गेल यऽ आय हाथ काल्हि हाथ आय हाथ काल्हि हाथ दही चूड़ा छियै, दही चूड़ा सुढ़ै लिअ। लगे रुकू ने रुकू ने देखियौ कथी ने। रुकू पैसा हमरा सबके देखियौ हम पहिले बात बुझि लिअ ने कथी बुझि लेबै पहिले बात बुझि लिअ ने। बुझि की लेबै पहिले बात साँझ हटा ना गे बाबा साँझ लिअ ने दही की कहै छै जन्मा खूनी लागि जेतौ। सुनी पैसा लिअ ना ओकर से छोड़ि दिअ। देखियौ जन्मा कहै छलै हम ठक बाबा छियै। देह ठकली निकाल आइ नहि पैर लगलै सुनू ने कहै छी आइ नहि लगलै पैर आइ नहि लगलै पैर नहि लगलै देखी वएह बाटी कटोरी की वएह पैसा अरे आरती के के दुनिया ठकने घुरै छियै। बाबू कमा के हे राखू उ सुनू ने कहै छी। बाबू कमा के राखू पहिले ई खोलू ने कने खोलू ने। कनी ढील के न दिल न करही से धिया देह तोड़ देबै या एकरा 7 दिन बान्हि के राखबै एकरा थाना में ला देबै ककरा पुलिस प्रशासन के जिम्मा लगा सुनू पहिले कही ना हमरो आर के ओने कुशेश्वर स्थान दिशा हे रे बाप रे कुशेश्वर स्थान कहे न दही कुशेश्वर स्थान कहै छै तऽ रुइया देखी तब बाजार तोड़ देबै तोड़ देबै कुशेश्वर स्थान हँ देखी कहऽ दे भाई कते कते पुजा देतै ओकरा कुशेश्वर स्थान हम ई कहै तो ढकना छियै तऽ जेतै कतऽ भागतै कतऽ खोल सब ठकलहा तऽ तोरा ये हम सुन लेबो तेहन के बान्हि देने छै छौड़ा जे मोबाइल ला तऽ घर दम पुलिस प्रशासन के फोन करै छै जिम्मा लगा दै छी सुन कहै छी हमरा ओहि गाँव के लोग ओहि एरिये के लोग हाँ हम सबके खेती पाती नहि हाँ खेती पाती नहि होइए तऽ की करै छी बुझै छियै यहाँ ठकना पूरी एहिना गाँवे गाँवे जाके जे छै से ओकरा छोड़े तऽ नहि छै। आब अहाँ 1000 1500 देना हेबै 1000 1500 5000 का सामान तोरा देलियौ 5000 का सामान सुनू ने 5000 पंडित जी चाउर के सील पा के बोरा देना रहियौ एना ये जकरा धिया पुता पूत करन नहि रहै छै भीतरी लाले आयल रहै छै जे कहलक से दए दै छै हम तऽ की दिया लेकिन तोहे जे इहे तरीका के ठकैत रहबी तऽ तोरा तऽ जियो नहि देबो जियो नहि देबो जियो नहि देबो आखिर हमरो सबके जिए के आधार चाही ने कथी जिए के लोक के मारि के जीवी तते तते लोक के वर्षा मारि के भेल जीवी सुनू ने ए लोक के मारि के धार जीवी। मे छै कोसी बैरेज के पानि जाइया कोसी बैरेज के सब हमरा आर के धान तान देहा देलक गए केना करबी बाबू धान तान सब केना देहा देलक। करबी रो मारिए आइ दिन से छोड़ि दियौ ई काम छोड़ि नहीं दियौ हमरा तऽ मन नहीं कहियो मठ छोड़ मंदिर में जाके हम ए लेबर में खट के गुजर कर ना आब की करबै हमरा नहि मारी। ई चंदन क्या लै छी चंदन क्या लै छी चंदन मारी। आब चलि आबै छी चलि आबै भगार से छी। नहीं करबै तऽ लोग से विश्वास नहीं करतै आ एकेटा गप कहियौ जे देखियौ हम एहि सबके एकदम सँ ठकि फुसिया के अपन गुजर पंडित नहि छै भीख मांगा से भगा लेकिन अहाँ सब हमरा पर विश्वास नहि करब पंडित, हमरो के एकटा पावर वाला बिजनेस चश्मा। बनेले हाँ हमरा से सब कहियौ। एरिया में देहार भए गेल बहुत। तऽ एना देहार करे ला आबै छी? नहीं नहीं नहीं, तऽ आब अहीं से ने लोग आना लोग आब भीख मांगबै एहन शरीर लागत नहि। एहन शरीर लागत, ठकबै तऽ आब बड। करबै की तऽ आब ठक तो केना करबो एकरा? आब की करबी, गलती मानि लेल। ताहि दुआरे आब नहि आबै गाँव, नहि आब। मरबी अपना की हेतै? 10 किलो चाउर की हेतै? लेकिन हे हमरो रुक, दूटा बाल बच्चा धिया पुता देहा गेलै। निकल, जल्दी निकल अंगना सब। 5 साल बाद अहाँ एहिठिना पकड़ देलियै से बुझलियै? निकल हे। से तऽ बहुत दिन हे, पहिले निकल। एरिया गेलियै। की कहने रहियै जे हम जाय गाम जाय। भगा मार के एकरा अंगना से। रुकू, छता लिए देखी। नहि, छता नहि मिलत। छता दे, जे सामान छै। कुछो नहीं मिलते, चश्मा हम तीन छता ले। निकल ना, छता लिया दे। छता की करबी? छता, छता, छता लिए दे। छता। अरे बाप रे बाप, गो एहन एहन ठक दुनिया में ठेक के बैठ गेलै बाबू। कऽ बैठ गेलै हैं? की करबी? गौ तऽ हमरा फोन कए देलही तब ने। हम ओकरा बड़ी भार से लाबलियै पोलहा के। बाप कार रे। के बुढ़वा लाबलकै। हम तऽ चिन्ह गेलियै देखल। एकरा ओतै से गर्दनिया देती तऽ अपना गाम समाज नहि में। यौ, तब एते एते से लए कऽ एते एते तक हँ एतनी लीला करै छै। अरे तो भगवान कहै छै बचाओ एहन एहन ठक से। आरो गमछो ओकर लए लेलियै। हे, राख सबटा। तखन हम कहै छली ठक बाबा जी छै, हमरा शंखा लगे। तब तऽ हजारी नीक हमरो विश्वास छल। हम की कहबै, विश्वास हमरो छलै हे। बाप रे बाप, न तऽ मुँह लग।